पिस्टल सेहो निकालि कऽ कए गो हमर सामान घायल सेहो भऽ गेल छथि ओकरा पकड़ैमे। आओर 2 3 6 गो आदमीके हमसभ ग्रामीण मिल कऽ पकड़लक एकरा, आओर सब लड़का भागि गेलै पिस्टल लहराबैत फायरिंग करैत उम्हर, केओ एहि साइड केओ एहि साइड कऽ कऽ भागि गेल। आ 5टा मोटरसाइकिल सेहो रहै गिरल, सब छोड़ि कऽ भागल, ओहो मोटरसाइकिल सब सुपुर्द केलियै, 4 गो मोबाइल छलै। आओर प्रशासनके देलाके बाद हमसब आवेदन सेहो देलियै। पूरा ग्रामीणके ई अथी रहै कि एहि तरहके मानि ले घटना घटल, जब मुखियाके घर पर एहि तरहके हम सुरक्षित नहि छी तऽ हमर पंचायतके जनताके सुरक्षित रहत। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी कैमरामैन दिलीप के संग एखन मधुबनी जिला में छी और मधुबनी जिला के ई पचाढ़ी गाम छियै, पचाढ़ी पंचायत छियै। हमरा सबके बगल में पचाढ़ी गाम के मुखिया जी छथि। एकटा विचित्र घटना एहिठमा भेलैए, वर्चस्व के लड़ाई जकरा कहल जाइ छै, ओहि वर्चस्व के लड़ाई में मुखिया जी के घर पर में आबि कऽ पिस्टल लहरायल गेलैए, मारबाक धमकी तक भेटलैए। आखिर की घटना छै एहि चीजके लऽ कऽ? चूँकि हमरा सबके लोकसब आइ दिन कहैत रहै छथि जे अहाँ सब मुखिया जी सबके जे छै से लगातार गलत करै छथिन तऽ देखाबै छियै, लेकिन मुखिया जी सङ्ग जखन गलत होइ छै तहन अहाँ सब नहि देखबै छी। सूचना भेटल और एखन हमसब पहुँच गेल छी आ हमरा सबके बगलमे पचाढ़ी गामके मुखिया श्री दशरथ झा जी छथि, हिनका सङ्ग हमसब बातचीत करै छी। की घटना भेल रहै और की केना भेलैए? काल्हिके घटना छै, काल्हि 9 बजे एक हमरा फोन आयल मोबाइल पर, आते हैं तुमको 10 मिनट में अपना पावर दिखा देते हैं, पहले गोली मार देंगे। किया ई मानि लिअ ई किया भेलै एहन प्रकारके बात? कोनो हमरा ओकरासँ कोनो अथी नहि अछि। ओ एहिसँ पूर्वमे क्रिमिनल माइंडेड आदमी अछि आ ओ आबि कऽ पहिलो एहि तरहक घटना गाँवमे देखाने छै। तकर बाद ओकर पिता सेहो एहिठाम बैठले रहै। तकर बाद 10-15 गाड़ीसँ मोटरसाइकिलसँ लड़का आयल, 25-30 लड़का अयलै। ओ आबि कऽ हम बैसल इएह जगहपर, किछु हमर ग्रामीण सब पूरा गाँवमे रहै टोलपर, ओ आबि कऽ जखने दऽ कऽ एलै देखलकै तऽ सब भयभीत रहै। पहिलेसँ सबके पूर्वमे ई तरहक घटना केने तऽ लोकके बुझल रहै। सब ग्रामीण पकड़ि कऽ ओकरा घेरलक। घेर कऽ एतै जखन आयल तऽ ओ गरिया गाली देबऽ लगलै। ओहिपर हम हल्ला केलियै, के छौ पकड़। वएहपर सब ग्रामीण पकड़ि कऽ ओकरा मारि पीट केलकै, तहन भागऽ लागल। ओ पिस्टल सेहो निकालि कऽ कए गो हमर सामान घायल सेहो भऽ गेल छथि ओकरा पकड़ैमे। आओर 2 3 6 गो आदमीके हमसब ग्रामीण मिल कऽ पकड़लक एकरा, आओर सब लड़का भागि गेलै पिस्टल लहराबैत फायरिंग करैत उम्हर, केओ एहि साइड केओ एहि साइड कऽ कऽ भागि गेल। आओर ग्रामीण सब पकड़ि कऽ अनलक। फेर हम ओकरा रूममे बन्द कऽ कऽ प्रशासनके फोन केलियै। प्रशासन फेर आयल आओर ओकरा 6 के सुपुर्द केलियै। 5टा मोटरसाइकिल सेहो रहै गिरल, सब छोड़ि कऽ भागल, ओहो मोटरसाइकिल सब सुपुर्द केलियै, 4 गो मोबाइल छलै। आओर प्रशासनके देलाके बाद हमसब आवेदन सेहो देलियै। पूरा ग्रामीणके ई अथी रहै कि एहि तरहके मानि ले घटना घटल, जब मुखियाके घर पर एहि तरहके हम सुरक्षित नहि छी तऽ हमर पंचायतके जनताके सुरक्षित रहत? तऽ ई बड़ा पूरा एकदम जन आक्रोश ई समाजमे बनल छै, पूरा गाँवके आक्रोश छै कि एहिके लेल हमरा सबके न्याय नहि भेटत प्रशासन द्वारा, कानूनके द्वारा हमसब जन आन्दोलन करब। पूरा ग्रामीणके ई आक्रोश छै। ताहि दुआरे हमसब प्रशासनके सब तरहसँ आवेदन देलियनि हँ, आग्रह केलियनि हँ। एकटा सवाल हमरा मोनमे आबि रहल यऽ, जेना अहाँ कहलियै मानि लिअ वर्चस्वके लड़ाइ, ओ आदमी फोन कऽ कऽ अहाँके धमकी देलथि, तकरा बाद जे छै से ओ एलखिन यऽ। आब एकटा सवाल हमरा मोनमे आबि रहल यऽ जे ओ अहाँसँ कोनो फिरौतीके रकम सब किछु भी मङ्गलथि यऽ? ओ गुंडा मवाली आदमी छै, ओ गैंग चला रहल छै। 100 गो ओकरा 100-150 आदमीके गैंग एहिठाम चलि रहल छै। सारा इलाकामे छिनतै डकैती लुटेर जते लूटपाट भऽ रहल छै सब एहि अगले बगलके गाँवके एकटा गैंग छै। फेर कोनो हुनका अहाँ काजमे अहाँ बाधा बाधक बनल हेबै, जेना कतहु लूटपाट अहीँ कहै छियै जेना लूटपाट करै छथिन तऽ कतहु लूटपाटमे अहाँ रोकने हेबै या अहाँ द्वारा हुनका दिक्कत भेल हेतै तखने चूँकि अहाँ लगमे आयल हेता एहि भऽ प्रकारके सकै छै। किछु? हम सामाजिक जीवन आओर पंचायतके मुखिया छियै। बहुत तरहके हमरासँ बहुत लोकके खुशी छै, ककरो दुखियो होइ छै। हम जँ कतहु समाजमे पंचायत करऽ जाइ छी, कथी करऽ जाइ छी तऽ सबके खुश नहि कऽ सकै छियै। भऽ सकै छै एक पक्ष हमरासँ नाराज है, ओहि नाराजेके ओ ओकरा ई बदला एकरा मना लेने तऽ नहि हिनका मर्डर कऽ देबै, एहि समाजके हम हीरो छी, गुंडा छी, हमरासँ डरत तऽ हम एहिठाम खुला राज करब। भऽ सकै छै, ई बातके कोनो नहि हम कहि सकै छी, नहि भऽ सकै छै कि कखनो किछु कऽ सकै। जे ओ प्रवृत्तिके जे लोक रहै छै ओहिपर कोनो भरोसा नहि कयल जाय। अहाँ एहिठमा कए आदमी आयल छलखिन यऽ ओसभ? पर हम जे समाज ग्रामीण सब पकड़लकै तऽ 25-30 लड़का छलै सब मोटर 30 लड़का पूरा गैंग बना कऽ? गैंग बना कऽ 30 नहि, जे आइ हमरा जे न्यूज भेटलै बाहरी जाहिमे किछु लड़का एहन छलै मोटरसाइकिल ओकर छुटि गेलै, ओ भागि गेलै। आ तकर बाद जे जानकारी भेलै 70-80 लड़का छलै। कि किछु लड़का इस किछु बाहरेमे हेडपुर चौकपर रहि गेलै, किछु एक कलम छै पोखरिके पास रुकि गेलै आओर 30 आदमी 10 गो मोटरसाइकिलसँ गाँवमे प्रवेश केलकै। जखन ग्रामीण पूरा घेर लेलकै सब दिससँ, अखन जखन ओकरा सबके मारि पीट होबऽ लगलै सब दिससँ ग्रामीण केलकै, तऽ सब दिस किछु उम्हरो भागि गेलै, किछु उम्हरो भागि गेलै आओर किछु लोक पकड़ा गेलै। तऽ ओकरा पकड़ि कऽ हमसब तऽ रखलकै, ग्रामीण आनि कऽ देलकै आओर सब जे देखलकै तऽ आओर सब भागि गेलै। तऽ जे पता अछि एकर गैंग 60-70 आदमीके गैंग छै। ओ गैंगो पूरा इलाकाके ओहिमे छलै, संलिप्त छै। ओ काल्हिसँ प्रशासनके हमसब देबो केलियै अथी, आ तकर प्रशासनके इहो हम अथी जानकारी रातिमे देलियै कि किछु ई काण्ड केलाके बाद आओर संलिप्तता किछु आओर ओहिमे जे किछु प्रवृत्तिके लोक अछि, चहल पहल एहि बहुत सेहो जादा देख रहल छियै। सुरक्षाके हमरा सबके आओर समाजके डर छै, तऽ ओहिपर प्रशासन कोनो संज्ञान नहि लेलकै। मानि लिअ राति भरि सब भयभीत छै। ओहिके बाद देखै छियै काल्हिसँ पूरा मोटरसाइकिल 25-30 लड़काके सब जगह रोटेशन भऽ रहल छै। तऽ प्रशासनके एक्टिव हेबाक चाही। ओहिसँ पूरा नहि जनता खुश छै, नहि हमहूँ नहि चाहै खुश छियै कि जे प्रशासन जाहि तरहके रवैयाके एकर छै। ताहि दुआरे हम सरकारसँ आग्रह करबै, एस पी साहेबसँ आग्रह करबै, डी जी पी साहेबसँ आग्रह कि प्रशासनके एहि तरहक घटना हेतै तऽ ककरा पर भरोसा करतै। जँ हम पंचायतके मुखिया नहि सुरक्षित तऽ हमर पंचायतके जनता केना सुरक्षित रहतै? एहिके लेल सरकारके सोचबाक चाही। थाना प्रभारीके कोनो ओहिसँ नहि अथी, हमसब बार बार हुनका अथी केलनि तऽ कोनो ओहिपर नहि अथी कऽ रहल छथि। एखन हमसब एहि दरवाजा पर मे छी, मुखिया जी के ई दरवाजा छियनि आओर हम सहयोगी के कहबनि एक बेर कैमरा घुमा कऽ अहाँ चारू कात देखा देता जे एतेक लोक एहि जगह पर मे एखन बैसल छथिन। मतलब दूटा चीज भऽ सकै छै, या तऽ मुखिया जी के सपोर्ट के लेल बैसल छथिन या फेर कोनो एहि प्रकार के अगर घटना के लेल फेरसँ ओ सब आबि जा रहलखिन यऽ तऽ ताहिसँ लड़ाइ लड़ऽ के लेल सब गोटा एहि जगह पर मे बैसल छथिन। चचा जी, की नाम यऽ अहाँके? हम प्रफुल्ल चंद्र झा। आओर जे तरहक घटना काल्हि भेल है ई अत्यंत निंदनीय अइ। ई प्रशासनके विफलता छी जे एहि तरहसँ गिरोह बना कऽ लड़का सब गाँवमे घुसै छै आओर मुखिया सन लोकके धमकी दऽ कऽ आधा एक घंटा पहिले मोबाइलसँ धमकी दै छै जे ऑन रिकॉर्ड छै, आओर ठीक पहुँच जाइ छै 30-40 लड़का, पूरा गाँव मोटरसाइकिल पैरेड करै छै आओर मुखिया जीके घर पर आबि जाइ छै। ओ तरह संयोग रहै जे लोक चौकन्ना एहि सबमे भऽ गेलै जे चारू दिससँ लोक दौड़लै, ओकरा सबके घेरलकै, तऽ ओ सब गोली तोली चलबैत या जेना तेना किछु भगलै। 5-6 टा लड़का पकड़ा गेलै जकरा पुलिसके सुपुर्द कयल गेलैए। हम शासन प्रशासन सरकारसँ माँग करै छी जे हमर ई खास कऽ पंडौल इलाका जे अछि से अति दहशतमे, एकर निवारणके रास्ता प्रशासन एस पी साहेबसँ आग्रह करबनि जे सोचथि जे जनता जहन एतेक भयभीत वातावरणमे पलतै तऽ फेर की हेतै समाजके। आओर हम एकटा आग्रह सेहो करबनि जे एतऽ प्रशासनके सेहो किछु दिनके लेल डिप्यूट कयल जाय जे ई एखन दहशतके जे वातावरण बनल अइ ओ दहशतके वातावरण समाप्त होइ। चूँकि जखन 25 30 50 लड़का एक सङ्गे गाँव घरमे घुसै छै हथियारके सङ्गे हथियारक प्रदर्शन करैत, तऽ सोचि सकै छी गाँव घरमे की बीतैत हेतै। तैँ एहि घटनाके हम निन्दा करैत मुखिया जीके सङ्गे जे घटना भेलनि हेँ, हमर समाजके सङ्गे जे घटना भेलै ओकर भर्त्सना करैत प्रशासनसँ सख्त रूपमे हम माँग करै छी जे प्रशासन चौकन्ना होत आओर खास कऽ ई एहि पंडौल इलाकामे लूट मार राहजनी साँझके बाद आब लोक रास्ता पर नहि चलैए। ई दुखद स्थिति एतऽ पैदा भऽ गेल छै। प्रशासनके एहिपर सख्त एक्शन करैत कार्रवाइ करक चाही। देखियौ, एहिठमा जखन हमसभ एलहुँ यऽ, मुखियो जी सङ्गे बात केलहुँ यऽ, किछु स्थानीय व्यक्ति सब छलथि, हिनको सङ्गे जब बातचीत केलहुँ यऽ, बातचीतके दरमियान हमरा सबके इएह एहि बातचीतसँ सामने आबैत यऽ जे एहि प्रकारके घटना एहिठमा जे छै से एहिसँ पहिनेहो घटित भऽ गेल छै आओर एखन मुखिया जी लगमे जे छै से मुखिया जी सङ्ग एहि प्रकारके घटना घटलैए। आब अहाँ सोचि सकै छियै जे भारत एकटा लोकतांत्रिक देश छियै, ओहि लोकतांत्रिक देशमे एकटा जनप्रतिनिधिके की अधिकार होइ छै, की काज होइ छै, ई सब गोटा जानै छी। जाहिमे पंचायत करऽके कहबे केलथि हँ जे पंचायत सेहो करै छथिन मुखिया जी। मानि लिअ दूटा पक्षके जे आपसमे कोनो विवाद होइ छै ओकरा निराकरण करै छथिन बैस कऽ ओहिठमा बातचीतके दरमियान। आब सोचियौ जे एहि सब चीजके लऽ कऽ यदि केओ गोटा एहि प्रकारके दुस्साहस करथिन तऽ वास्तवमे ई जे छै से निन्दनीय हेतै। जनप्रतिनिधि जखन चाहे ओ विधायक होइ छथिन, सांसद होइ छथिन, तऽ हुनका सङ्गे गार्ड रहै छै, लेकिन एकटा मुखिया जीके सङ्ग केओ नहि रहै छथिन। आ मुखिया जीके ग्रामीणे एकटा सहयोग होइ छनि, ग्रामीणे जे छै से सहारा होइ छनि। आइ ओहि सहाराके कारण कहबे केलथि यऽ जे 6टा गाड़ी आदमी सब गोटाके जे छै से रूममे बन्धक बना कऽ रखलखिन, तकरा बाद हिनकर सबके जान बचलनि यऽ। आखिर प्रशासन परमे बेर बेर जखन सवाल उठै छै तऽ हमसब जखन ग्राउंड जीरो परमे जाइ छी रिपोर्टिंग करैके लेल, तऽ ओहिठमा एकटा सवाल सामने आबै छै जे जँ कतहु शराबके चर्चा होइ छै तऽ प्रशासन तुरन्त मौजूद भऽ जाइ छथिन। प्रशासनके ओहि जगह परमे बहुत ठोस कदम देखल जाइ छै, तथापि शराबबन्दी नहि होइ छै। एहिठमा मुखिया जीके सङ्ग एहि प्रकारके घटना भेलनि यऽ, मुखिया जी कहलखिन यऽ जे सुरक्षाके माँग केलखिन यऽ, तथापि जे छै से एहि जगह परमे ओ सब चीज नहि देखल जा रहल छै। सुरक्षाके लेल जे अहाँ बात केलियै हन, तऽ अहाँके कोनो आश्वासनो देल गेल हन? किछु आश्वासन नहि भेटलै और हम आवेदन देलियै, कहलक ठीक है मुखिया जी आप जाइए, हम देख लेते हैं। किनका आवेदन देलियनि? बड़ा बाबू थाना प्रभारीके। आओर कोनो सुरक्षाके एखन तक मानि लिअ एहि तरहक घटना भेलै आओर बुझि सकै छियै जे एखुनका वातावरण की माहौल हेतै। प्रशासनके एको बेर कोनो एहि तरफ नहि हुनकर गाड़ी एलनि, नहि कोनो एहि समय कतहु हुनकर घुमि रहल छनि। अहाँ सब जे ओहि आदमी सबके पकड़लियै, ओकरा सब लगमे कएटा हथियार छलैया? देखियौ, जे आदमी सब छलै ने, सब पास तऽ हथियार नहि छलै, किछु आदमीके हथियार रहै। तऽ ओ हथियारवला जते आदमी रहै ओ लहराबैत, ओहि समय तऽ आम जनतोके डर होइ छै ने कि मानि लिअ हमरा पास तक पास अथी छै हथियार, पकड़बै तऽ गोली मारि देत। तऽ ओ आदमी हथियारके अथी देखने प्रदर्शन करते देखबैत भजैत ओ आदमी सब भागि गेलै। ओहि आदमीके पाछू एते लोक जनता नहि जा सकलै। जे किछु आदमी उम्हर पकड़लकै ओकरा सब पास जे रहै तऽ ओ हथियार नहि रहै, सब रहै एहिना। तऽ ओकरा सबके हमसब पूरा पकड़ि कऽ बन्द केलहुँ। आ हथियार जके आर्म्स छलै, किछु लोक देखलकै माहौल भऽ गेलै, गाड़ी छोड़ि कऽ भागि गेलै, देखबै उम्हर कलम दिस भागि गेलै। तऽ ओहि तरहके भगदड़ टाइपके एकटा पूरा 200 आदमी पूरा ग्रामीण घेर लेने रहै, तखन ओ 6टा पकड़ेलै। आ जँ हथियार रहैत के हम पकड़ऽ जैतियै तऽ ककरो गोली मारि सकै छलै, कोनो घटना घटि सकै छै। आ जाहि तरहक छै एहि तरहक कहिएके जेतै। आब तऽ बुझियौ एहि समाजके सबसँ पैघ हम आभारी छी कि जे एहि तरहके लोक पूरा सब एकत्र भऽ कऽ ओ हमर रक्षा कला सुरक्षा कला कि आइ हम अहाँ सबके बीचमे छी, नहि तऽ एहि तरहक कोनो घटना घटि सकै छलै। ई आशा जे छलै जे एहि तरहके ओकरा सबके प्रवृत्ति छलै, जे सोचसँ आयल छलै, तऽ ओहिके लेल किछु कऽ कऽ ओ हमसब अहाँ सबके मर्डर कऽ कऽ जा सकै छलै। एहिठाम समाजक लोक छलथि आओर पूरा ग्रामीण ओकरा हमरा एकटा ढाल बनि कऽ खड़ा भऽ कऽ ओकरा पकड़ला आओर हमरा सुपुर्द केला। हम जे आदमी सब एहि जगह पर छलखिन, किछो आदमी के अहाँ सब चिन्है छलियै या? नहि, हम कोनो एक आदमी मात्र चिन्है छलै आओर सब बाहरी लड़का सब छलै। कि सुनलियै पता लागल कि रघुनाथ कमलाबाड़ीके छलै, किछु बोटलैयाके अछि, केओ बथनेके अछि, केओ सरसो पाहीके अछि। ई इलाकाके पूरा ई बुझाइ 10 गाँवके बीचके एकटा गैंग छै। हर गाँवके 10-20 लड़का ओ गैंग बनेने छै। एगो फोनपर पूरा ओ आइ 150 लड़का एकत्र भऽ कऽ पूरा ओ आतङ्क समाजमे फैलाबऽ चाहै छै कि 8 जेना ई आब तऽ जहानाबाद बनि गेलै। ई आब मिथिलाके मधुबनी दरभंगा जे हमसब जते सुरक्षित छलहुँ, आब सुरक्षित कहाँ छी? आब तऽ जहानाबादसँ बदतर हाल भऽ गेल छै। 8 बजेके बाद घरसँ नहि निकलि सकै छी, गाड़ी घोड़ासँ छीन लै छै, पिस्टल देखा कऽ जे जहाँ रहल छीन लेलक। डरसँ लोक एकदम 7 बजै छै, 8 बजे घर पकड़ि लैए। ई की सरकार कहै छै हम एते हम अथीके भयमुक्त करा रहल छी? एहि दिनो दिन तऽ मधुबनी जिला तऽ ओ आओर भयसँ ग्रसित भऽ गेल अछि। घर धऽ रहल अछि लोक, केओ घरक लोक बाहर नहि निकलि समय आबि गेल, जाहि तरहक आतङ्क फैला रहल अछि। ताहि दुआरे सरकारसँ सेहो आग्रह करबनि, प्रशासन सेहो आग्रह करबनि कि भयक मुक्त एकरा ई माहौल बनाबथि। आ प्रशासन एक्टिव हेतै तऽ निश्चित से प्रशासन आइ चालि हेतै तमाम क्रिमिनल, अखने जते क्रिमिनल पकड़ेलियै पकड़लियै आदमीके 6टा, ओहि आदमीके सारा प्रूफ हमसब छै आ प्रशासन ओकरा कोनो खोज नहि कऽ रहल छै। जे क्रिमिनलके पास मोबाइल छलै ओ मोबाइल देलियै। अच्छा, अहाँ सब जे एहि जगह पर मे जे घटना भेलै एकर कोनो वीडियो फोटोज अहाँ सब लगमे उपलब्ध अइ? वीडियो सेहो उपलब्ध अछि, सारा वीडियो उपलब्ध अछि, किछु लोक बनेने छथि, वीडियो उपलब्ध अछि, वीडियो अहाँके देब। आ प्रशासनके चाही ओ मोबाइल जे 4टा ओ गैंग जे छै पूरा तमाम इलाकाके ओ फोन केने हेतै, जे लड़काके बजेलकै तमाम लोक लड़का जे ओहिठाम एकत्रित 70-80 भेलै ओ फोनके डिटेल्स निकालू, ओहि पर पूरा इंक्वायरी करू, पूरा जाँच करू, ई के छियै, कतऽसँ ई अथी छै। सारा ई पंच ब्लॉक शान्त भऽ जेतै, पूरा लड़का जतेक क्रिमिनल सबटा आबि जेतै। ताहि पर प्रशासनके कोनो नजरि नहि छै, ओहि पर किछु नहि, खाली पर्दा डालैके छै, केना ई मामला शान्त भऽ जाय, कहुना अथी भऽ जाय। आओर हमरा किछु आइ एखन सेहो किछु आभास भेला, किछु पता लगला गुप्त सूचनासँ कि हरिजन एक्टमे मुखिया को फसाओ, केना ई मामला सट अथी भऽ जाय, सेहो षड्यंत्र मामलाके दबाबैके लेल दबाबैके लेल षड्यंत्र रचि रहल छथि। एहि तरहके ई सेहो सूचना अछि। देखियौ, ई कहलथि यऽ जे वीडियो फोटो सभटा चीज छै, हम वीडियोमे अटैच कऽ देब, अहाँ सब ओ सभटा चीज देख लेबै प्रमाणके तौर परमे। जे आवेदन लिख कऽ देलखिन या बड़ा बाबूके, चूँकि कहलथि यऽ जे आवेदन लिख कऽ देलियनि हन सुरक्षाके लेल, तऽ ओ आवेदनो अहाँ सबके हम अटैच कऽ दऽ रहल छी। मुदा दरभंगा मधुबनीके जे एस पी महोदय छथि, हुनका एहि घटनाके विशेष रूपसँ संज्ञानमे लेबाक चाही। चूँकि ई घटना ओ घटना नहि छियै जे आपसमे कोनो आदमी जे छै से तमसाके एक दोसरपर हमला कऽ दै छथिन। ई पूरा कहै छै ने जे प्री प्लानिंग छलैए, प्री प्लानिंग कऽ के आयल गेल छलैए। अगर सोचियौ जे ओहि कालीमे किछु ग्रामीण अगर नहि अबितथिन तऽ आइ एहि जगहके दृश्य की रहितै, कनि अन्दाजा अहाँ सब कऽ सकै छी। एस पी साहबसँ बस एतबे आग्रह करबनि जे चूँकि हुनकर जे दायित्व छनि से पूरा जिलामे कानून व्यवस्था बनेबाक छै, ना कि बिगाड़बाक छनि। जे अपराधी प्रवृत्तिके, जे एहि घटनासँ संलिप्त व्यक्ति छथि, ओहि हर एक व्यक्तिके एहि प्रकारके सजा हेबाक चाही, ताकि आगामी केओ भी एहि प्रकारके घटना करऽसँ पहिने 10 बेर सोचथि। हमसब इएह आग्रह करब। एहिके सङ्ग चाहब जे ई जतेक भी फोटो वीडियो छै से हम अहाँ सबके अटैच कऽ दऽ रहल छी, अहाँ सब गोटा देख लेब। बाकी आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द। बताइए, जन्म के खड़ा हुआ है और गुंडागर्दी करता है। जन्म के खड़ा हुआ साला पढ़ने लिखने में साला जाएगा नहीं, ये लोग पढ़ेगा लिखे ना, गुंडा या पिस्तौल दिखाता है साला हरामी सब कहीं के नहीं। अला हमारा बिहार का कानूनी व्यवस्था गलत है। बिहार का कानून व्यवस्था ही गड़बड़ है। आँख निकाल के इनको भेजना था, प्रशासन नहीं होने साला। अंदर अंदर अंदर, सब गाड़ी के लाओ अंदर, लाओ गाड़ी अंदर, चलो अंदर। और पकड़े ले यार, सब गाड़ी के अंदर लाओ, सब गाड़ी के ला चलू तो अंदर, सबको अंदर रखो, लॉक करो। 10 आठ गाड़ी चलू थाना पर। पचारी चूड़ी पहना है रे, चूड़ी पहना है पचारी, देख साला। हाँ? महाराज अंग अंग पहले तोड़ दै छी तब बजै छी वहीं चलि के। भेलै है पूरा इलाज की क्या गो के लगलै है, भागल है। हराम पानी कहता होता है। ना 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 मोबाइल बोलू। कनिक हुआ सिर्फ फोन करब, हम सब सबके सब 10 मिनट में। अरे 10 मिनट पहुंचो ना, विदा हो। फ्रेश भऽ जाउ, 12:30 बजे पहुँचू। ठीक ठीक, 12:30 बजे सब गोटा महावीर स्थान। ठीक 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 एकदम। एक घंटा नो केस करैये लै। हाँ हाँ, नहीं नहीं, करा लिया, कनी रिलैक्स हुआ, पहले रिलैक्स हो, तकर बाद जा, तकर बाद चलू सबके सब। साला। गाड़ी सब अंदर करवाओ। ऐसा रात में 12 बजे आ जाएगा सब गाड़ी, क्यों नहीं देखा?